प्रणाम सब गोटा के। हम छी अहाँ सबक अपन सुशांत झा अवलोकित आ स्वागत अछि अहाँ सबके एकटा नवका chat show, not a chat show, chat show में जतऽ लोक चटेता, जकर नाम छियै गप सरक्का। आइ हमरा संगे जे चटाइ लए बैसल छथि से एकटा पावरफुल कपल छथि। पावरफुल कपल मतलब बुझलियै, जाहिमे दुनू प्राणी जोड़गर होइत से छथि। तऽ आइ हमरा सब संगे छथि गप सरक्का में चटाइ लेल तैयार रूपक सरर और सारिका कुमार। स्वागत करै छी अहाँ सबक। नमस्कार। नमस्कार सबके। तऽ सबसँ पहिने तऽ अहाँ दुनू आदमी हमरा सँ श्रेष्ठ छी, पहिले दुनू गोटा के प्रणाम करै छी आ स्वागत अछि। एहिमे सबसँ पहिने ई गप कहि दिअ जे कोनो गप के अन्यथा नहि लेबै, एतऽ अहाँ सब चटाइए लए बैसल छी तऽ हम अहाँ सबके चटबे टा करब। आ संग संग दर्शक सेहो चटेता, कारण जे न्यूटन के थर्ड लॉ अप्लाई हेतै, ई हमर चटथिन चटना। तऽ स्वागत है सब गोटा के एहि कार्यक्रम में जेकर नाम छै गप सरक्का। आगू बढ़ैत छी कार्यक्रम में और तकर बाद सबसे पहिने तऽ अहाँ सब अपन बहुमूल्य समय हमरा देलहुँ, ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। ई तऽ अहाँ पहिले धन्यवाद कऽ देलियै, ओना कार्यक्रम खत्म होइ छै ने तखन लोक धन्यवाद देलक। नहि, हम एहि दुआरे देलहुँ जे अहाँ सब तऽ बम्बैया लोक छी। अच्छा। फेर कहिया भेटब कहिया नहि देबै, you know the speciality की कहै छै ओकरा, अहाँ तऽ छियै छियै कनिया सेहो ने छै, अहाँ तऽ कतौ भेट जायब, भौजी तऽ कहियो कहियो भेटती ने। हमर परम सौभाग्य। पावरफुल कपल बुझल की मतलब कपल एहन हुए जे जोरगर हुए, दुनू में दम है, दुनू में दम। दुनू में दम। नहीं, ओ कुश्ती नहीं लड़े। कुश्ती अहाँ नहीं लड़ायब, खाली खाली चिंता मुक्त रहो भौजी, अहाँके कुश्ती एहिठाम नहि लड़ायल जायत। सबसँ पहिने तऽ एकटा कपल छी अहाँ दुनू आदमी और बहुत दुनू आदमी प्रसन्न रहै छी आ हमरा सौभाग्य भेटल अहाँ सब संगे समयो बिताबऽ के। अरे हमरो सबके सौभाग्य अहाँके चैनल में अबै के। गप सरक्का कहू नामे रखने छै तेहन गप सरक्का, तऽ अपना सब गपे सरक्का करबै। अहाँ सबक आशीर्वाद छै जे एकटा किछु नया चीज हमसब शुरू कऽ नहीं नहीं, बहुत बहुत शुभकामना है अहाँके। जी, तऽ सबसँ पहिने गप सरक्का के शुरू करऽ से पहिले, ओना गप सरक्का तऽ शुरू भऽ गेलै। अहाँके चाय नहि सेरा सेहो ध्यान राखब। खा लिअ। हँ, कखनो चाह काल के सेहो। चाहो पीब अहाँ। हँ, हँ हँ, चाह पी लै छै, एक एक घूंट। हँ हँ, एक घूंट लिअ फेर हाँ। गप शुरू करू। आ हँ, आब अहाँ सब चटाइ लए जखन तैयारे छी तऽ सबसँ पहिल प्रश्न, एकदम टू the point पहिला प्रश्न, खाटी खाटी सवाल। खाटी। अहाँ जे मतलब एकटा देहाती लोक छी, अहाँके जखन अहाँ से लोक भेंट करैया तऽ लोक के बुझाइ छै जे ढोल छै फुटला ढोल। Like that. Super मनो फुटला ढोल फुटला मृदंग नहि बुझै ओकर साइज बड़ी टा के होइ छै। नहि तऽ लाइक फुटला ढोल तऽ मतलब रूपक सर जखन ककरो से भेंट करै छथिन तऽ मतलब ककरो लगिते नहि छै जे एहि आदमी से हम पहिल बेर भेंट कऽ रहल छी। तऽ अहाँके जे ई गुण अइ, ई अहाँके बचपने से डेवलप भेल कि बाद में प्रोफेशनली जखन अहाँ प्रोफेशनल वर्ल्ड में एलहुँ तकर बाद अहाँके लागल जे नहि एहि तरहक गुण भेनाइ आवश्यक छै? सवाल तऽ अहाँ बड़ा एकदम सादर केलहुँ आ जवाबो एकदम सादर हम देब। एकदम एक्चुअली निश्चित रूप से। ई जे गुण छै, अहाँ सब देखियौ गप सरक्का में अहाँ सब जब बैसल छियै आ देख रहल छियै सुनि रहल छियै प्रोग्राम के तऽ चटाइ लेबै तैयार रहबे करू, लेकिन जेहन सवाल से शुरुआत केलखिन हेँ, ई चटाइ वाला सवाल नहि छै, एहि दुआरे जे बहुत नीक सवाल छै जे लोक अहाँ से भेंट करैया लगै छै कि खाँटी देसी जे छै से ई रूपक सरल छथि, ई गुण अहाँके कतऽ से आयल? ई पैतृक गुण है हमर। हम अहाँके बताबी जे ई हमरा पिताश्री हमर कुमार साहेब जे अवकाश प्राप्त शिक्षक छथि केजरीवाल हाई स्कूल झंझारपुर से, तऽ हुनका से ई भेटल है। एक्चुअली हुनकर जे व्यक्तित्व छनि, हुनका लग 5 मिनट केओ बिता लै छनि तऽ लोकके लगै छै जे ई कम पड़लै 5 मिनटमे, नहि 5 दिन रहितै तऽ बेसी बढ़िआँ। तऽ ई सबटा हुनके देन छियनि। जते चीज आइ देखै छियै जे लोकके भेंट कऽ के लगै छै जे पहिल बेर भेंट नहि कऽ रहल छी, वर्षों के पहचान अइ, तऽ ई हमर पिताजी के देन छै। अच्छा, बहुत बहुत प्रणाम करै छियनि हमहूँ अपना तरफ से, कियाकि हमरा सबके हुनका से शिक्षा ग्रहण करऽ के सौभाग्य तऽ नहि प्राप्त भेल अछि, लेकिन हुनकर आशीर्वाद हमरा सबके बहुत तरहक कार्यक्रम में केजरीवाल हाई स्कूल के चूँकि हमहूँ विद्यार्थी छी तऽ हमरा भेटैत रहल अछि। अच्छा, एहि गप पर नहि होइ छै बैलून फुला लेलक केओ आ पाछू से केओ गुड़ कऽ दै छै। अहाँ रखने तऽ नहि छी आदमी। नहि, गुड़ करै लए भौजी छथिन। भौजी, अहाँके एहि आदमी के पर्सनैलिटी जहिया से अहाँ दुनू आदमी संग छी ओहिमे कोनो तरहक परिवर्तन देखाई दऽ रहल अछि या फिर ई आदमी जेहन छलाह, जेहन अहाँके भेटल छलाह तेहने के तेहने छथि एखन तक, अहाँके कोनो इम्पैक्ट नहि पड़ि सकल है इंसान पर? हम कान में नहीं, किछु कहि दिए की? नहीं नहीं, हम एकदम ईमानदार जवाब देबै बातक। जी जी। जे हिनका में मतलब कोनो तरहक प्रिटेंशन छद्म वाला कोनो चीज छैहे नहि। मतलब जे क्लेम केलथि अपन, जेना अहाँके जेना जेना अहाँके एक्सपीरियंस होइया दुनिया में, अहाँ महसूस करै छी कि बहुत लोकके जे सेल्फ क्लेम होइ छै ओ झूठ होइ छै। ओकरासँ अहाँके कुछ अलग एक्सपीरियंस भेटत ओ सब लोकके साथ जखन अहाँ समय व्यतीत करब। लेकिन रूपक के जते सेल्फ क्लेम छलनि हेँ से ई अपन वीकनेस, अपन स्ट्रेंथ सबटा बड़ नीकसँ बुझै छथि आ बहुत ईमानदारीसँ क्लेम करै छथि। तऽ हमरा कोइ कतौ कोइ परिवर्तन या कोनो चीज नहि भेटल है। इनफैक्ट अहाँ जेना कहलियै तऽ अहाँके कॉम्प्लीमेंट हम ग्रहण करै छी पार कपल के। तऽ बेसिकली हमर दुनूमे सबसँ बढ़िआँ बात इएह छै कि हमर दुनूके अपन अपन व्यक्तित्व छै और एक दूसरा के स्ट्रेंथ वीकनेस के साथ ओहिना एक्सेप्ट करै। मतलब एक दोसर के कॉम्प्लीमेंट करैत रहै छै। एग्जैक्टली, मतलब वी आर not, हम सब फ्रेम लऽ कऽ नहि छियै कि we want to change you, तऽ उ वाला चीज। हाँ, जतऽ जतऽ एना कहियौ ने जे हम दुनू गोटा एक दोसरा के कंप्लीट करै छियै, कम्पीट नहि करै छियै। बहुत एहि लेल हम बहुत पैघ ताली देब। अरे महाराज, अपने लेखक आदमी छी, हमरा कतौ जीता देब अहाँ? नहि नहि, एहिमे गप सड़क्का छी, तऽ गप सड़क्का मे जे छै से दाव तऽ केओ मारबे, अहूँ अभी कखनो तऽ भारी अहूँ छी। पड़ब। अहूँ कोई हल्लुक व्यक्तित्व नहि छी, पावर तऽ अहूँ छी। हाँ, अहाँके हाँ, हमर अगर एखन हाफ नहि हाँ, है। हमर एखन Exactly. बाबा नैना कात हाँ, खाली अछि। exactly. हाँ, ताहि दुआरे। नहि, ओ भरा जायत, भगवती से सही। प्रार्थना है जल्दी भरा जाय, बुझलियै? नव वर्षक शुरुआतो भइए गेल छै। हमर एकटा मौसी छथिन, वहाँ के गोर लगबै ने, गोर कोनो भी छोरा गोर लागै छै, अगर बियाह दान नहि भेल छै तऽ ओकरा कहतै, बौआ सीते कोई के भरल रहिए। बढ़िया बढ़िया, मौसी से एक बेर हमरा भेंट करा देब। अहाँ की करब हुनका से भेंट कऽ कऽ? नहि नहि, लोक सब लए सेहो आशीर्वाद, एकरे लए आशीर्वाद मांगि लेबै। नहि, आशीर्वाद तऽ ही ताके देत। भौजी, सबसँ पहिने तऽ अहाँसँ ई प्रश्न अइ हमर जे अहाँ जे एलियै, अहाँ बहुत एकटा टैलेंटेड लोक छी, हम मानै छी एहि चीजके, एकदम हम एक्सेप्ट करै छी। अहाँ हमर भौजी छी, भौजी माय समान होइ छै। शुक्रिया। कोई एहिसँ आगू नहि कहब। तऽ एकटा प्रश्न अइ हमर जे अहाँ मतलब जे एलियै बाहर, अहाँमे बहुत रास टैलेंट रहलाके बावजूदो ओहि टैलेंट के पटल पर, मतलब मानस पटल पर अबैत अबैत, लोकक सामने अबैत अबैत बहुत रास समय लागि गेलै, आ या फिर कहियौ तऽ अहाँ एखन तक पूरा तरहसँ पटल पर एबो नहि केलियै, तकर पाछाँ कोन कारण देखै छियै अहाँ? देखियौ, बहुत चीज होइ छै जे समय काल परिस्थिति पर डिपेंड करै छै आओर ओकर ई बात हमरो लए ट्रू अइ, भऽ सकैए हमरा जेहन आरो बहुत लोक हेथिन जिनका लए ई ट्रू हेतै, कियाकि हमसभ जाहि जगहके बिलोंग करै छियै, जे समाजके बिलोंग करै छियै, ओहिमे बहुत बड़ा एकटा सवाल होइ छै, आजीविकाके सवाल होइ छै। अहाँके एकटा कल्चरली भी एकटा आर्टिस्टके बहुत एक्सेप्टेंस नहि छै, या फिर बहुत बेर एना होइ छै कि just with the flow you are going and you are not getting that chance, या अहाँके ओ मौका नहि भेटैए। आओर एहि सबसँ इतर जे हम एकटा बात कहब कि एकटा आन्तरिक यात्रा होइ छै, एकटा बाहरी यात्रा होइ छै। तऽ हमरा लेल सब दिनसँ हमर आन्तरिक यात्रा, हमर अन्दरके, हमर व्यक्तित्वके जे अन्दरके अवयव सब अछि, ओ हमरा लेल बेसी इम्पोर्टेंट अछि। तऽ ओकरा साथ कॉम्प्रोमाइज कऽ कऽ हम कहियो बाहर अपना आपके व्यक्तो नहि करब, जे अखनो I don't, माने हम नहि कंसीडर करै छी कि हम बाहर आबि पेलहुँ या एलहुँ, कियाकि हम एकटा नौकरीमे छी एंड हमर अन्दर जे हम एक्सेप्ट करै छी कि हम दिलसँ एक आर्टिस्ट छी और हम जे एन्जॉय करै छी। इनफैक्ट टीचिंग भी हमरा लए एकटा आर्ट अइ। तऽ हम लाइफ साइंसके टीचर छी, फैकल्टी छी और मेडिकल एंट्रेंस लए पढ़ाबै छी, but I am not enjoying the job part. मतलब एकटा आर्टिस्ट कहियो बंधन नहि पसन्द करै छै, तऽ by nature I am like that. किछु क्रिएशन हेबाक चाही। Even as an artist you are shaping a personality, you are shaping a mind, लेकिन ओहो हमरा संतुष्टि नहि भेट रहल है। तऽ somehow I am struggling right now कि हमर एकटा आजीविका वाला पक्ष, हमर दुनूके और हमर दुनूके आर्टिस्टिक बेंट, दुनूके एकटा सामंजस्य के साथ एकटा प्लेटफॉर्म मिले, जतऽ कि शुद्ध भावनासँ प्रेरित भऽ कऽ काज हो, न कि विभक्त भऽ कऽ, न कि अपन खाली नाम चमकाबै लए, न कि केकरो दाबै लए। मतलब we are not kind of competitive person. भैया हो, एते काल जे भौजी अहाँके उपदेश दै छै तऽ अहाँके केहन लगैया से कहू तऽ। एगो उपदेश तऽ अहाँके मने पत्नी दिया कि उपदेश अहाँके समाज दिया? उपदेश तऽ करबे होइ छै, बुझलहुँ? साँच कहू, हमर बात करवा छलै एकोटा? नहि। अच्छा, किनको बात तऽ कहलहुँ यौ, अपना सब तऽ गप सरका करै छियै। देखियौ यौ, लोक सब करै छियै गप सरका, ई कहै छथिन कि हम करवा गप कहलहुँ। भाई, अहाँ कनिया छै तऽ अहाँ किछु कहि सकै छियै, तऽ हम सब की कह सकै छी? तऽ मने गप सरक्का जखन भऽ रहल छै तऽ मने जाहिर गप छै जे अहाँ जखन हमरा गप पूछबै तऽ हम अपन मोनक गप कहबै। भौजी तेहन बड़का बड़का गप करऽ लगलखिन जे लोक सबके माथा के ऊपर जायत, लेकिन मारबो करत। अहाँ शुरू मे नहि कहलियै अहाँ सब चटाइ लए तैयार छियै। हाँ तऽ चाहे ई भौजी के आशय अहाँ सबके चाटा के चले और कोनो आशय नहीं चले, बिल्कुल, बिल्कुल। कोनो विशेष अर्थ नहीं निकालब। नहीं नहीं, हम डिस्क्लेमर लगा दै छी, कहू तऽ। सही बात। आंतरिक यात्रा, बाह्य यात्रा, this is all about chatting chatting. ई सब सबटा छलैया की कहै छै ओकरा, ई बात चाट सो छलै। इमेजिनरी, you know. हाँ हाँ हाँ, ये सारे सच्चाई से कोनो सारी ना- घटनाएं, सारी काल्पनिक बातें है, काल्पनिक है, काल्पनिक, इनका हाँ। सच्चाई से कोई कोई वास्ता लेना नहीं देना है। जकरा सच्चाई से लेना देना छै ताहि पर अबै छी। यौ अहाँ दुनू आदमी के विषय में हमरा भाज लागल है। की बाज लागल यौ? एठाम बोल नहि कोई देबै चाट सो में महाराज। नहीं महाराज, तऽ चाटे सो छै तऽ हम तऽ आब हमरा अहाँके चटै ला की भेट रहल है, वएह ने एकटा बड़का टॉपिक। तऽ की भाज की लागल छै, पहिले हमरा कान में कहि दिअ। भौजी बाबू कान में नहि आयत तऽ कहबै कैमरे पर। भेलै की तऽ हमरा भाँज लागल कि ओ कहलक जे अहाँ दुनू आदमी के विवाह जे भेल अछि से बहुत शॉर्ट स्पैन ऑफ टाइम में भऽ गेल अछि। मतलब कि एक तऽ मतलब एक दोसर से अहाँ सबके आभासी दुनिया में भेंट भेल, आब हमरा कतऽ भेंट भेल छै अहीं सब कहब, आभासी दुनिया में भेंट भेल, तकर बाद एक दूसरा से नहियो चाहि कऽ जुड़ाव भेल, तकर बाद तेहन जुड़ाव भेल जे अहाँ सब 6 महीना के अंदर 6-7 महीना में निपटाइयो देलियै, बियाहो दान कऽ लेलियै। ताहि पर बड़ा इंटरेस्ट हेतै लोक सब, केओ अहाँ सबके मजा आयत कि नहि आयत, सही बात छै कि नहि पुछियौ अहाँ दुनू आदमी कहियौ एहि पर। पहिले किनका से सुनऽ चाहबै यौ अहाँ सब कहू, पहिले किनका से सुनऽ किनका चाहबै? से? हाँ, पहिले बुलुका चश्मा। भौजी अहाँके कहले तऽ सबसे पहिले अहीं के। नहि तऽ ठीक छै, पहिले हमरे से सुनि लिअ। बड़ा सुंदर जे छै से इनका भाज लगलनि, बुझलियै कि बुझल छनि सत्यानाश। ई कलाकार छथि, बुझलहुँ? कलाकार जे छै ने कोनो चीज पेश करत ततेक कलाकारी ओहिमे परोसि देत अहाँके भाजे नहि लागत। जेना हिनका भाज लगलनि तेना अहाँके भाज नहि लागत। एक्चुअली की भेलै जे ई तऽ आभासी दुनिया कहला, आभासी दुनिया जे छै से फेसबुक के ई कहलखिन, सएह कहलियै। हम कहलियै आभासी दुनिया, हम किया गेलियै हाँ, फेसबुक? confirm अहाँ कऽ दियौ। continue कऽ दियौ। आभासी दुनिया जे कहलखिन तकर नाम फेसबुक छै, जकरा फेसबुक सेहो कहै छै। फेसबुक पर एक बेर खाली बात करी, नहि। फेसबुक जुकरबर्ग के बहुत रास शुभकामना धर्मपत्नी दला है। तो फेसबुक पर जे छै फसे फेसबुक फसे फेक पोस्टर, बुझलहुँ? फेक पोस्टर। फेसबुक पर एकटा फेक पोस्टर देखलियै हम। तऽ ओहिमे फेक पोस्टर केना भेलै जे एकटा कार्यक्रम अबै वला छलै, सामा चकेवा शायद होय वला छलै एहिठाम दिल्लीमे, तऽ बहुत रास कलाकारके ओहिमे नाम आ फोटो छलै लागल। तऽ हम एक बेर उंगली फिरेलियै ओहिपर, देखियै कोन कोन कलाकार परफॉर्म करे वला छथिन, तऽ सब ठाम एना के घुमियै आ एक ठाम जाके अटकि जइयै। मतलब एक अटकन मटकन खेलै छलियै। अटकन मटकन खेलै। ठीक पकड़ल, सही पकड़े। एकदम सही पकड़ते। तऽ एना के उंगली फिरबियै आ एकटा फोटो पर जाके अटकि जइयै। अटकि एहि दुआरे जइयै जे हम कहियै सब कलाकार संगे हम स्टेज शेयर केने छी अपन थिएटर टाइम मे, हम होस्ट करै छलहुँ सफल प्रोग्राम, एंकरिंग करै छलहुँ, ई कोन कलाकार छै जकरा चिन्हबो नहि करै छियै आ फोटो मे टांगल छै, बुझलहुँ? तऽ हम जे छै से अरे ध्यान से सुनियौ, अहाँके भाँज लागत आ ई नहि हुनका बुझल है। हुनका भाँज लागत दियौ जे सब देखै छथिन। ई नहि बुझल है। सुनैत सुनैत रहबै कान दऽ कऽ। तऽ कान नहि, ध्यान दऽ कऽ सुनबै, कान कतौ आनो ठाम दऽ दऽ सकै छी, ध्यान एतै दियौ। जी। तऽ पोस्टर तऽ हम जे छै से प्रोफाइल विजिट केलहुँ तऽ हम देखलियै ये बलैया के ओहिमे लिखल छै गायिका, एहिमे देखै छी तऽ खाली लिखै छथिन लिखै छथिन, हिनका तऽ लेखिका कहक चाही ओहि आदमीके। तऽ हमरा लागल ई पोस्टर फेक छै, बुझलहुँ? जे आदमीके वॉल पर अहाँके खाली लेखनी भेटए आओर गबनी किछु नहि भेटए तऽ ओकरा लेखिके अहाँ कहि सकै छियै। हम की करब, चटाक देने एकटा मैसेज ठोकलहुँ जे सब अहूँ कए तरहके ठोकने हेबै, फोन खोलि देब। एना नहि हम करबै। तुरन्ते मैसेंजर में जाके जे छै से एकटा एक लाइन के मैसेज ठोक देलहुँ। ओ मैसेज के कहियौ कनि। बेहतरीन लिखती हैं आप, लिखा कीजिए, शुभकामनाएं। मक्खन लगा। बुझलहुँ? नहि, हमरा कोनो अपेक्षा नहि छल। एक सुनलहुँ अहाँके। एक मिनट, एहि पोस्ट पर अहाँ ई मैसेज पठा देलियै Messenger। भौजी अहाँ के लग जे ई मैसेज पहुंचल से तऽ ओ हम ट्रांसफर कऽ देबै, अहाँ रुकू ने यौ। ये देखै छी हिनका कते हिनका पढ़ि रहल छै खलबली। ई लोको से बहुत पढ़ै छै, अहाँके की बुझाइया? तऽ हम जे छै से ओ लिख देलियै, अपन निश्चिन्त भऽ गेलहुँ, लिख देलियै। ओ बाबू, ओ जे लिखलियै तकरा 15 दिन बाद हमरा एकटा चिट्ठी आयल। की चिट्ठी एलै से अबिया कहती। एहिमे हम एकटा बात मेंशन करऽ चाहब जे हमरा ई नहि बुझल छल कि फेसबुक पर जे अहाँके मित्र सूचीमे नहि छै तऽ ओहो लोग अहाँसँ चैट कऽ सकै छै, because I was not interested. हमरा एक पाइ इंटरेस्ट नहि छलै स्ट्रेंजर्स से बात करैमे। तऽ हम एना सोचलहुँ कि हमर कोइ मित्र सूची के कोइ व्यक्ति छथि जे हमरा कॉम्प्लीमेंट अहाँ देलथि। ठका गेलहुँ मतलब? नहि नहि, हम से नहि कहि रहल छी। That was destined thing actually. हमर नेट के ओहि समय रिजल्ट निकलल छलै और हमर बढ़िया रैंक आयल छलै, तऽ हम बड खुश रही ओहो। आ कनी फुर्सत में छली। अहाँके दिन नीक छलै महाराज, हँ। हाँ, ओ तऽ ऊपर सुदिन से छल, तय- बुझलहुँ ऊपर से की? तय होइ छै ओ सब। तऽ फेर ओहि पर फेर हम हिनका से बात केनाइ शुरू केलहुँ, ई सोचि कऽ कि मित्र सूची में ई छथि, कोनो तरह से रिलेटेड हेता जिनका हम नहि चिन्ह पाबि रहल छियै। हँ। तकरा बाद एहिना मैसेंजर मे जे छै से चिट्ठी पुर्जी भेलै, जे बचपन मे कागज पर लिख के लोक पठबै छलै डाकिया द्वारा, ओहिठाम फेसबुक मे मैसेंजर मे चिट्ठी पुर्जी भेलै 1-2 महीना। तकरा बाद नंबर के आदान प्रदान भेलै। तकरा बाद खुशखबरी भेटल जे ऑल इंडिया मे हिनकर 25th rank छनि लाइफ साइंस में नेट में, तो स्पेशल कांग्रेचुलेट अहूँ बधाई दियौ। नहीं 25th अरे रैंक इंडिया यार। में, बाप रे बहुत दिन बाप। के बाद भेलै यार। तऽ आइ कहियो कहियो पूर्णा भेलियै चौर भौजी पथ होइ छै, बुझलियै? ओहि नेट पर अहाँ छियै। हँ, पूर्णे चौर पथ पर छै ने। सही गप कहि रहल छै महाराज, गलत थोड़े ने। हँ, नहि, सही पति बात। देव छथि अहाँ। हाँ, एगो कतबो की छै सएह छै। अरे पति देव भव ने, सुनू, ए नया नारा दियौ आइ काल्हि, हमहूँ सबके सिखा दै छी, पति देवो भव ने पति मित्रो भव, बुझलहुँ? पति के मित्र बना लिअ। देवता ई अगरबत्ती लऽ के एना के, अरे मित्र अहाँ बनेबै ने, अपन सब सुख दुख के साथी ओकरा बना। एहि लए एकदम। स्टेटमेंट लए ताली। बुझलियै की? इनफैक्ट हमरो हिनका से इएह कहबाक छलनि कि पति मत बन जाना, दोस्ते रह, दोस्त ही रहना। तऽ इएह बात छलै ने। आर एक्चुअली हिनका में वएह चीज छनि कि हमर सबके जे रिश्ता है ओ मित्रवत अइ बेसी, आ हिनकर नारा सुनिए रहल इएह जे छी। अहाँके मित्रवत रिश्ता अछि, ताहि दुआरे हमसब एखन चचा नहि बनलहुँ हेँ। देखियौ, You know, we are just friends. We are just We are friends, just you know, friends. you know? Actually ई जे अहाँ Friends. We were just friends. तऽ अहाँ जे ई छेड़ देलियै, तऽ हम दूटा चीज एहि परिदृश्यमे कहऽ चाहब जी, जे जी। जेना अहाँ कहलियै जे बड़ा कम टाइम शॉर्ट पीरियड मे जे छै से हमसब विवाह बंधन मे बनि गेलहुँ। एकटा चीज कहऽ चाहब जे हम व्यक्तिगत हम अपन राय राखऽ चाहै छी जे हम बहुत चीज मे विश्वास ई करै छियै जे लिखलाहा तऽ केओ मेटा नहि सकैया। जेना गाम मे अहाँ सुनैत हेबै कि जोड़े तो ऊपर से ही बन के आते हैं जहाँ बना से वाला गप, तऽ जहिना जोड़ा ऊपर से बनि के अबै छै, अहाँके जकरा से गठबंधन होइके रहत, जते दिनमे होइके रहत ओ भऽ जायत, तहिना बाकी आगुओ बहुत रास चीज छै जे ओ डिस्टाइंड छै जे कखन अहाँके हिस्सामे कोन चीज अबैवला अइ, कखन अबैत अबैत फिसल जाइवला अइ, आ कखन एना छै जे अहाँ कतबो लगा लिअ एफर्ट ओ अबैवला नहि अछि। तऽ हम एहिमे विश्वास रखै छी, तऽ से समयो अहाँके बीतल जाइए। चाहे हमर तऽ चाह खतम भऽ गेलै, देखियौ लंडन गोपाल अहाँके थोड़े बाचल अछि, जाबे ई बाचल अछि ताबे मने चैट चैट जे देखियौ, एतिकाल अहाँ सबसँ गप कऽ लेलहुँ, कतेक लोक एहनो हेता जे अहाँ दुनू आदमी के नहि चिन्हैत हेता, एना ओना नहि हेता लोक। नहि नहि, हमसब कोनो जे छै से मने बड़का साधारण पुरोहित लोक छियै। छी। मतलब सब शो में अहाँके की बुझायत, चाट शो ताहि दुआरे नहि छै, चाट शो छै। आन शो में अहाँके सबसँ पहिले पाहुन के इंट्रोडक्शन भेट जायत, ई हमर सबके पाहुन छथि, हम अहाँके पाहुन इंट्रोड्यूस करेलहुँ नहि, खाली गप सरक्का चटाइ लए लेते है दुनू आदमी। आब बता दी छियथि के ई सब इथिका रूपक सड़क जानैत हेबै, प्रेमक बसात दिल्ली में बहि रहल है, बम्बई में बहि रहल है, गुवाहाटी में बहत, आ मिथिलांचल में तऽ सहजे बहल है, नेपाल में संगे बहल है। नेपाल में संगे बहल है। तऽ तकर डायरेक्टर थिका ई, पटकथा लेखक छिया, निर्देशक छिया, सब चीज इएह छिया। नहि, नहि, सब चीज तऽ नहि छै। प्रोड्यूसर छलथि है वेदांत झा, हुनको से कहियो हमरा सबके गप है। बिल्कुल। आ हमर सबके जे भौजी छथि, पावर कपल एहि दुआरे कहलहुँ, दुनू सैम बहु मिल कऽ सिनेमा मे आधा से बेसी काज कर देलियै। हो बाबू। नहीं, इल्जाम सही नहीं छै। ये बना ये इल्जाम बिल्कुल सरासर गलत गलत है। है। हम आरो चीज करऽ चाहे छलहुँ। तऽ ई अहाँ गलत केलियै, अहाँ भौजी के रोल नहि देलियै। भौजी तऽ कहबे नहि केलहुँ अहाँ सब पावर कपल में, तऽ अहाँके हम अथी देखा देलहुँ, चार्जर देखा देलहुँ, पावर बैंक लग पहुँचै छी हमसब। तऽ पावर बैंक में हिनकर की छनि, ई सबसँ पहिले तऽ नेट क्वालिफाइड के स्टूडेंट रहल छथि, स्कॉलर रहि चुकल छथि अपना टाइम के। तकर बाद दोसर चीज हिनका में जे छनि से एखन ई लाइफ साइंस के प्रोफेसर छथि, यानी लेक्चरर छथि। ओ जो मतलब जते भी मेडिकल के तैयारी करा रहल छै इंस्टीट्यूट, ओहि सबमे जा जाके डिफरेंट टाइप इंस्टीट्यूट में पढ़ाबै छथि। आ तेसर आर्टिस्ट छथि, एखने कहने छलथि आर्टिस्ट छथि। आ ओहि आर्टिस्ट के ई वएह अंतः यात्रा बाह्य यात्रा के चक्कर में नुका के रखने छलखिन है, लेकिन लुक एट my भैया। नहीं, नहीं, आप इस बहुत आदमी देखियो। ने, अरे इस वाह। आदमी ने इनके साहित्य को, इनके आर्टिस्ट को बाहर निकालिए, खींच के ऐसे ऐसे। लप दना धो लेलखिन। लप दना धो लेलखिन। अब धो लेलखिन है तऽ आप चलते रहते। और प्रेमक बसात जे नहि देखलहुँ है देख लिअ, एखनो कहि रहल छी, समय अछि, बाद में नहि कहब जे बाद नहि देखऽ देबै। तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँ दुनू प्राणी के जे अहाँ दुनू प्राणी हमरा शो में एलहुँ। लेकिन हे, एकटा गप हम निश्चित रूप से कहब जे एहि शो के देखनिहार दर्शक श्रोता आ हमरा सब एहन धिया पुता लए किछु कहि के दियौ कोनो तरह। देखियौ, सबसे पहिले तऽ ई नया साल जे आयल है से बहुत ऊर्जान्वित हुए, बहुत सफलता भेटे अहाँ सबके। सब गोटे ले शुभकामना है हमरा दुनू गोटे दिस से जे स्वस्थ रही, मस्त रही, व्यस्त रही, ई अनंत शुभकामना है। और दोसर गप जे मैथिली में कतौ कोनो सार्थक काज हो, बहुत बहुत गंभीर गप कहि रहल छी, अहाँ गंभीरता से सुनियौ आ ध्यान दियौ जे मैथिली में कतौ कोनो सार्थक काज हो अहाँ सबके संपूर्ण सहयोग चाही। जेना एकटा सार्थक काज सुशांत झा अवलोकित एहिठाम बैसा के कऽ रहल छथि, चैट शो जकरा कहलित है गप सरक्का, तऽ अहाँ सब देखबै तऽ प्रोत्साहन भेटतै, प्रोत्साहन भेटतै तऽ बहुत रास लोक जुड़थिन, एहिसँ रोजगार जुड़तै, बहुत रास प्लेटफॉर्म छै। तऽ कम से कम जँ मने हमसब एते समय लगबै छियै कोनो चीजके बनबैमे तऽ अहाँ सब 10 से 15 मिनट निकालियौ, सिनेमा बनेलियै तऽ 2 घंटा निकालियौ, एतबे हमर प्रार्थना अइ। भैया हो, भौजी कहती ना, भौजी बेसी सुंदर है, इमहर लोग सुंदर लोग के बेसी देखै छै। जे सबटा शुभकामना तऽ ई दैये देलथि है, हमरो तरफ से एकटा मतलब अपील अइ जे जते लोग सही भावनासँ, शुद्ध भावनासँ प्रेरित भऽ कऽ मैथिलीके सेवा लेल, मिथिलाके सेवा लेल काज कऽ रहल छथि, हुनका सबके एते सहयोग मानसिक तौर पर, फाइनेंशियल तौर पर, हर तरीकासँ भेटबाक चाही कि ओसब हतोत्साहित नहि भऽ जाय आओर आगाँ सार्थक काज मैथिलीमे होबैत रहए। कियाकि हमसब एते रिच छी, ओकर बादो मतलब हमर साहित्य, हमर कला एते रिच अइ, तबो हमसब बहुत पाछा छी। हमर सबके एकटा नेशनल लेवल पर, इंटरनेशनल लेवल पर अपियरेंस अखन एकदम पावरफुल नहि यऽ। तऽ पावर कपल भले छी हमसब, लेकिन एज अ मैथिल हमर सबके पावरफुल इम्पैक्ट नहि यऽ। एहि दुआरे हम सब कोइ एक संगे जुटी, एकटा एहन प्लेटफॉर्म पर काज करी और मैथिली के विकास के लेल सब गोटे शुद्ध भावनासँ सहयोग करी, प्रोत्साहित करी एक दूसरा के। और हमर जेहन बिलीव अइ कि कॉम्पिटिशन जेहन चीज किछु नहि होइ छै दुनियामे, ईश्वर यूनिवर्स सब लए एकटा स्पेस बनेने छै। एहि दुआरे टांग खींचैके जे कल्चर छै ओ एकदमे से खत्म भऽ जाय, बस एतबा। एतबा। भौजी, अहाँ हमरा शो दऽ तऽ किछु कहबे नहि केलियै। अरे गप सरक्का नहि, बस नहि सहयोग के वएह पार्ट छै ने यौ कि देखथिन हाँ, लोग। तते आर टा एकरा गप कहि दै छियै। नहि, और एकरा ना कनि शेयर करबै, एहि पर कमेंट करबै, लाइक करबै, शेयर करबै, तबे ई चैट शो आगू बढ़त। अहाँ सबके बार बार चाट चाटे ला ई सब आबैत रहता। बहुत तऽ धन्यवाद। इएह हमर शुभकामना कि हमें सब लोग चकेता। तऽ ई छल हमर सभक शो गप सरक्का। एहि गप सरक्का में ई जे चाट शो में छै ताहिमे आइ चटेला है पावर कपल रूपक सरर आ सारिका कुमार जी। हमरा से फेर भेंट हैत अहाँ सब संगे अगिला एपिसोड में। ताबत तक अहाँ सब लाइक करू एहि वीडियो के, कमेंट करू एहि वीडियो पर, सब्सक्राइब करू आ आर अहाँ सब यदि किछु नया देखऽ चाहै छी तऽ अपन अपन मंतव्य सेहो दिया आ रुपैआ तुपैया यदि हुए तऽ सेहो पठाउ ने यौ।